महीना के सब सोचऽ लगलै जे एकटा वोटके की होइ छै, तहन काज चलतै। चुपचाप जे छै से चलि आउ। हम कहियो भए कऽ दऽ जायत, नहि हुए तऽ साइकिल, मोटरसाइकिल हुए तऽ मोटरसाइकिल, टेम्पू हुए तऽ टेम्पू, नहि तऽ साइकिले ताइकिले पर चलि आउ। अच्छा अच्छा, कनि शान्त भए जाउ। एना नहि तऽ हमसभ कहलहुँ जे एते जे अहाँ कहि रहल छी हमरा अबैके लेल, से की बात छै? के ठाढ़ भेल छथिन? ठाढ़ भेल छथिन मनीगाछी जिला निर्वाचन क्षेत्र संख्या 34 11/2 सँ जिला परिषद सदस्य के हेड भाई अवधेश कुमार, जे पहिने दू बेर मुखियो रहि चुकल छथिन। अच्छा अच्छा, अवधेश भाई। हाँ, तऽ ओ पहिने कहि दैतियै ने अहाँ। पहिने कहि दैतियै से हम अगुरवान जनैत रहियै। कहलहुँ तऽ अहाँके कए बेर, लेकिन अहाँके कानमे ढुके गप तहन ने। नहि बुझने रहियै, ताहि दुआरे। अवधेश भाई ठाढ़ भेल छी। नहि नहि, हम अबिते छी, हम आबि रहल छी। हँ, सुनू ने, हुनकर एहि बेर अहीं सब वाला चुनाव चिन्ह छनि। कोन चुनाव चिन्ह? लेडीज पर्स छाप। आहा, ई जितना तऽ हमरा एगो पर्स दिला देथिन का? पर्स ले जे पता नहि तहन क्षेत्रमे काज हेतै कि पर्स या घूस। आहा। एहि घूस के खत्म करे दुआरे, बिचौलियागिरी के खत्म करे दुआरे, दलाली भ्रष्टाचारी के खत्म करे दुआरे हिनका जिला परिषद बनायब जरूरी छै। आ एकटा बात बुझलियै? वोटिंग मशीन पर हाँ हाँ क्रम संख्या 2 पर हिनकर निशान छै, लेडीज पर्स छाप। और अहाँके एकटा गप बुझल अइ? कोन गप? ई छात्रे जीवन से हाँ। राजनीति करै छथिन। 2001 आ 2011 में मुखिया रहल छथिन। मिथिला मैथिली के लेल जोरदार आवाज बुलंद केनिहार सशक्त सिपाही छथिन। सामाजिक आ राजनीतिक क्रियाकलाप में बढ़ि चढ़ि के हिस्सा लै छथिन। छात्र हित के लेल, किसान हित के लेल, खेल आ खिलाड़ी के लेल हर हमेशा ई आंदोलनरत रहै छथिन जे एकरा सबके उचित स्थान भेटो। कहू जे एहन जे आगाँ सोचऽ वाला लोक छै। आहा, बहुत नीक बात। हम तऽ पहिने बुझनैये नहि छलहुँ। ई तऽ अपना सबके लेल बहुत सोचने छथि। नहि नहि, हम तऽ हिनके वोट करब। हम काल्हे आबि रहल छी। हँ, अहाँ एबै तहन ने अपन सखी बहिनपा सबके, अगल बगलमे महिला मंडली सबके बैसा के बुझेबै, चिन्ह जे छै, छाप जे छै से चिन्हेबै। आ एगो चीज जरूर बुझा देबै कोन चीज? जे जहन वोट खसबऽ जेथिन तऽ वोट खसबै वाला जे घर छै, हँ हँ ओहिमे रंग बिरंग के घेरावा रहतै बनल। रंग बिरंग लाल के घेरा? पियर सब तरह के रहतै। तऽ ललका जे छै, लाल घेरा, हँ हँ यानी कूट, ललका कूट लग ओ घेरल रहतै। हँ हँ आ ओहि बीच में वोटिंग मशीन राखल रहतै। ओहि वोटिंग मशीन पर जेथिन, ओहि सामने में ठाढ़ हेथिन आ नंबर 2 ताकि के ओहिठाम जे छै लेडीज पर साफ पर दाबि देथिन। आ पी के जहन आवाज निकलतै तहन बुझि जेथिन जे हमर वोट खसि पड़ल। अच्छा, बुझि गेलियै। 2 नंबर पर लेडीज पर छाप छै, 2 नंबर के बटन दबा देबै आ ताबे तक दबने रहबै जाबे तक पी आवाज नहि निकलतै। तऽ हम तऽ बुझि गेलियै। आब हम जे काल्हि अबै छी तऽ हम सौंसे सबके समझा देबनि। काकी छथिन सेहो आ ओ जे छथिन मधेपुर वाली चाची, तिनको समझा मधेपुर वाली।